टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आजुक दिन हमरा सब एकटा एहन पोथी के लग उपस्थित छी जाहि पोथी में मात्र एकटा अध्याय अछि। एहि पोथी के नाम थिक फिलेमोन, जे पवित्र पोथी बाइबलक एकटा महानतम पोथी में सँ अछि, मुदा एहि में मात्र एकटा अध्याय अछि। एहि पोथी के मुख्य उद्देश्य अछि जे कोना क मसीह के प्रेम लोकक ऊपर प्रकट भेलैक आ ओ कोना क अपन प्रभु क प्रेम कयलथि। एहि खातिर पितासँ ओ प्रार्थना कऽ रहल छथि आ ई अछि एहि बातक ओ बड्ड स्पष्टतामे बता रहल छथि। पद 18 एहि बातक प्रकट करैत अछि। आ जँ ओ अहाँक किछु कहबो करथि वा ओहि बातक ऊपर जानकारी देबो करथि तऽ अहाँक एहि बातक ऊपर विचलित नहि होयबाक अछि कि लोक प्रभुक विरोधमे किएक बाजैत अछि। लोकक काज अछि लोकक बाजऽ दियौक, मुदा अहाँक विचलित होयबाक कोनो आवश्यकता नहि अछि। एहि बातसँ ई पोथीक आरम्भ होइत अछि, किएक तँ एहि पोथीक मुख्य विषय वस्तु यैह अछि कि प्रभु यीशु मसीह अपन सुन्दरताक, अपन प्रकाशनक अपन लोकक ऊपर प्रकट कयलथि। आब हमरा सब आगाँ बढ़ब। एहि बातक रचनाकाल अर्थात् एहि बातक रचना कोन सनमे भेल छलैक तकरा हमरा लोकनि कने देखक। एहि छोट पोथीके रचना ईस्वी सन 60मे भेल छलैक। एहि पोथीक ओ रोमी जेहलसँ लिखने छलै, अर्थात संत पौलुस एहि पोथीके रोमियो जेलसँ अर्थात रोमीके जेहलसँ लिख रहल छथि। एहि पोथीके जेलक पत्री सेहो कहल जाइत अछि वा एहि नामसँ ई पत्री सेहो प्रसिद्ध अछि। हमरा सब प्रभु यीशु मसीह के कथा सुनि सकैत छी, सुनि रहलहुँ हैं। ओ हमरा सभक मृत्युक स्थान लऽ लेने छथि, किएक तऽ ओ स्वयं के दऽ कऽ हमरा सभक मृत्युक भय सँ मुक्त कऽ देने छथि। मुदा ओ हमरा सभक अपन जिनगीक स्थान दऽ देने छथिन। पद 17 मे एहि बातक स्पष्ट रूपेँ बाजल गेल अछि, तहन अहाँ देख सकैत छी हमरा संगे एहि पोथीके एक अध्यायके 17 पदके, आ जँ अहाँ हमरा सहभागी बुझैत छी तऽ हुनका एहि तरह ग्रहण करू जेना हमरा ओ ग्रहण कयने छलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि एहि पोथीके एक अध्यायके 17 पदमे एहि बातक बड़ स्पष्टताक साथ देखैत छी। आ एहि यात्राके संत पौलुस ओतयसँ कऽ रहल छथि जतय ओ जेहलमे बन्दी छथि। मुदा मदति प्रभुक दिससँ अहाँकेँ भेटत, एहि बातक सेहो आश्वासन संत पौलुस दऽ रहल छथिन। एहि पोथीक मुख्य उद्देश्य अछि भाईचाराक प्रेमक प्रचार करनाइ। मातृत्वक प्रेम अपना आपमे बताओल जाइत अछि। पौलुस एहिठाम एकटा विशेष रिश्तामे कथा कऽ रहल छथि आ ओ मालिकक खवासक सम्बन्धमे सेहो गप कऽ रहल छथि। मालिक आ खवासक बीचक सम्बन्ध कोन तरहक रहबाक चाही तकरो विषयमे एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथिन। एहि पत्रीमे ओ लिखने छलाह जे कोन तरहे लोक अपना आपके प्रभुक अधीनमे राखैक आ कोन तरहे एहि संसारक साथ व्यवहार राखैक ओ बतौने छथि। आ एहि कलीसियामे अर्थात अपना आपके कोना प्रकट करैके सेहो संत पौलुस एहिठाम बता रहल छथि। केकरो दुख देबाक आवश्यकता नहि अछि आ नहि केकरोसँ झगड़ा झंझट करबाक आवश्यकता अछि। एहि बातक ऊपर संत पौलुस विशेष रूपे ध्यान दऽ रहल छथि कि केकरो ऊपर झगड़ा झंझट नहि करबाक अछि आ नहि केकरो ऊपर अनेरे एहि तरहक व्यवहार रखबाक अछि। पौलुसक दिससँ जे मसीह यीशुक कैदी थिकाह आर भाय तिमुथियुसक दिससँ हमर प्रिय सहकर्मी फिलेमोन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम फिलेमोनक पत्री तकर एक अध्याय के एक पद में देखै छी। पौलुस ओहि सतक मुदा ओ अपन कार्यालय सँ संबंधी पदक बतौने छथि जे ओ प्रभु यीशुक प्रेरित थिकाह, मुदा ई तऽ व्यक्तिगत पाती अछि। अपन एकटा व्यक्तिगत खास दोस्तसँ अर्थात फिलोनो-मोनोसँ ओ बात कऽ रहल छथि। दोसर बेर आर सुनियौक, एहिठाम संत पौलुस अपन एकटा खास दोस्त फिलेमोनसँ गप कऽ रहल छथि बा एहि बातक बता रहल छथि कि मसीहके प्रेम जे संत लोकक ऊपर प्रकट भेलैक, मसीहके प्रेम जे गरीब लोकक लेल प्रकट भेलैक, मसीहके प्रेम जे सम्पूर्ण मनुख जातिक लेल प्रकट भेलैक आ जाहि प्रेमक ओ सिद्ध कयलथि तकरा हमरा सब गोटेके बतेबाक अछि, किएक तऽ एहि बातक अधिकार ओ हमरे सबके देने छथि जे ओ अब जेहलमे छलाह आ एहि बातक ओहिठामसँ लिख रहल छथि जे ओ अपन महिमामे प्रभु यीशुके बतौने छथि। ओ बड आवश्यकता अछि, ओ अपन एहि आवश्यकताके बुझि रहल छथिन कि हमरा अब एहिठामसँ की करबाक अछि। आर बहिन अफफिया आर हमर साथी योद्धा अर्खिपुस और फिलेमोनक घरक कलीसियाक नाम। एहि बातक हमरा लोकनि फिलेमोनक पोथी एक अध्याय के 2 पद में देखैत छी। एक बेर आर देखियौक। आर बहिन अफाफिया आर हमर साथी योद्धा अर्खिपुस और फिलेमोनक घरक कलीसियाक नाम। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एक अध्याय के 2 पद में देखलहुँ हेँ। बहिन अफिफिया जे फिलेमोनोके पत्नी छलीह, एना तऽ फिलेमोन एकटा ग्रीक नाम अछि आ ओ कलिसियाके एकटा नागरिक छलाह। अफिफिया एकटा फिरामान नामक अछि जे फिलेमोन नामक एकटा व्यवसायी अपन देशक दोसर सीमानामे गेल छलाह। ओ अपना आपके बड खराब नहि बुझैत छलाह। ओ प्रभुमे बड कमजोर भऽ जाइत छथि। ओ रोमी सेनाके एकटा सिपाही छलाह आ ई कोनो अधिकारी नहि रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी हुनक विषयमे, अर्थात ओ के रहथि आ हुनक कतऽसँ सम्बन्ध रहनि। एहिठाम मण्डलीके प्रभुके एकटा एहन घर अछि जाहिमे सब केओ जा सकैत अछि, अपन महिमामे ओ बाजि सकैत छथि, अर्थात प्रभुके महिमाके प्रकट कऽ सकैत छथि अपन जिनगीके माध्यमसँ। ओ तऽ प्रभुक महिमामे ओहि बातक बता रहल छलाह, मुदा संत पौलुस फिलेमोनके अपन हृदयक अनुरागक बता रहल छथि जे हुनका हृदयमे रहनि, किएक तऽ हुनका संगे हिनका दोस्ती छलनि, तैँ ओ अपन दोस्तके एहि बातक बड़ हृदय खोलि कऽ बता रहल छथि। फिलेमोनक पोथी एक अध्याय के 3 पद के जँ अहाँ पढ़बैक तऽ अहाँ पाबि सकलहुँ हेँ। हमर पिता परमेश्वर आर प्रभु यीशु मसीह के दिस सँ अनुग्रह और शांति अहाँके मिलैत रहैक। एहिठाम संत पौलुस महाकलेश में छथि। एहिठाम संत पौलुस रोमी के जेल में बंद छथि। हमरा लोकनि सामान्य इतिहास से एहि बातक जानैत छी कि रोमी जेल में बहुत बेसी प्रताड़ना कैदीके होइत छलैक। संत पौलुस एहि जेल में छथि। एहिके बादो ओ लिख रहल छथि कि हमर पिता परमेश्वर आर प्रभु यीशु मसीहके दिससँ अनुग्रह आर शान्ति अहाँके मिलैत रहैक। ई संत पौलुसक सामान्य अभिवादनक तरीका छलनि, मुदा जेहलोमे सँ ओ एहि तरहक अभिवादन अपन दोस्तके दऽ रहल छथि, किएक तऽ हुनका विश्वास रहनि कि जिनका लेल हम जेलमे छी ओ हमरा छोड़ौने छथि। फिलोमोनक एकटा प्रसिद्ध लोक रहथि, अर्थात हुनक नाम बड़ नीक रहनि। हम अहाँक ओहि प्रेमक आ विश्वासक चर्चा सुनि सुनि कऽ जे समस्त पवित्र लोकक संगे आ प्रभु यीशु पर अछि। फिलेमोनक पोथी एक अध्याय के 4 पद एहि बातक कहैत अछि। हम अहाँक ओहि प्रेमक विश्वासक चर्चा सुनि कऽ जे समस्त पवित्र लोकक संगे आ प्रभु यीशु पर अछि। एहिठाम एक मनुख छथि जिनका लेल पौलुसक प्रार्थना करबाक छनि, आ जँ अहाँ प्रार्थनामे एहि तरहक बात सूचीमे देखैत छी तऽ कतेक नीक अछि। लोक प्रार्थनाक सूची बना कऽ लोकक नाम लिखैत छथि कि आजुक दिन हमरा किनका लेल प्रार्थना करबाक अछि, सेहो ओ औताह। एहिठाम हम पौलुसक प्रार्थनाक ओहि सूचीके देख रहल छी जाहि सूचीके ओ तैयार कऽ कऽ राखने छथि। बहुत बेर फिलेमोनक नाम बेर-बेर आबैत अछि। पौलुस हुनका लेल प्रार्थना कऽ रहल छथि। ई एहि बातक बताबैत अछि जे व्यक्तिगत रूपेँ हुनक सम्बन्ध पौलुसक बड गम्भीर रहनि, बड गहीर रहनि। फिलोमोन एकटा प्रसिद्ध लोक छलाह, एहिमे सन्देह नहि। किएक तऽ हे भाय, हमरा अहाँक प्रेमसँ बहुत आनन्द और शान्ति भेटल, एहि दुआरे जे अहाँक द्वारा पवित्र लोकक मन हरा-भरा भऽ गेल अछि। फिलेमोनक पोथी एक अध्याय के 7 पद एहि बातक कहैत अछि। किएक तऽ हे भाइ, हमरा अहाँक प्रेमसँ बड्ड आनन्द और शान्ति भेटल, एहि दुआरे जे अहाँक द्वारा पवित्र लोकक मन हरा-भरा भऽ गेल अछि। पौलुस एहि बातसँ बड्ड आनन्दित भेलाह जे ओ फिलेमोनक संगे बड्ड आनन्दित रहैत छलाह। आ एहिठाम विश्वासीक आन्तरिक अवस्था और सुझावक विषयमे हमरा लोकनि देखैत छी, आ हमरो सभक एहि तरहक व्यवहार रखबाक चाही कि प्रभु यीशु मसीह जहन हमरा सभक संगे छथि तऽ महान संतोख राखि कऽ अपन जिनगी लऽ जयबाक अछि। किछु गलती भेल तकरा लेल माफी मांगियौक, प्रभु कहियो अहाँक असगरे नहि छोड़थिन। ओ बड अद्भुत व्यक्तिगत एकटा विशाल बातक एहिठाम बतौने छथि। एहि बातक रिकॉर्ड एहिठाम हमरा लोकनि फिलेमनक पोथीमे देखैत छी। एना तऽ हमरा मसीहमे बड पैघ हियाव अछि जे कथा ठीक अछि तकर आज्ञा अहाँक दी। एहिके बादो हमरा वृद्ध पौलुसक जे हम मसीह यीशुक लेल कैदी छी आर नीक जानि पड़ल जे आर प्रेमसँ विनती करी। तीतुसक पोथी एक अध्याय तकर 8 पद आ 9 पद एहि बातक कहैत अछि। पद 9 एहि बातक बताबैत अछि कि आब संत पौलुस वृद्ध भऽ गेल छथि, किएक तऽ ओ स्वयं एहि बातक एहिठाम स्वीकार कयने छथि। हमरा संगे देखियौ पद 9 के। एहिके बादो हमरा वृद्ध पौलुसक जे हम मसीह यीशुक लेल कैदी छी, ओ आर नीक जानि पड़ल जे आर प्रेमसँ विनती करी। आब आर बेसी पौलुस एहि बातक आत्मिक रूपे लऽ रहल छथि आर ओ अपन कथाके बता रहल छथि जे हमरो बेसी आत्मिक होयबाक आवश्यकता अछि। हमरो सबके सेहो बहुत बेसी आत्मिक होयबाक आवश्यकता अछि। एहि बातक ध्यान प्रभुके छनि आ ई बात प्रभु पसन्द सेहो करैत छथिन। ओ बाजि रहल छथि जे आत्मिक रूपेँ सभक अपन भाय बहिन बुझबाक आवश्यकता अछि जे मसीहमे छथि, आर यैह वास्तविक घटना प्रेम लोकक मनुख जातिमे व्यवधान कऽ कऽ नहि मुदा प्रेम कऽ कऽ लऽ अनैत अछि। अहाँ सब तऽ जानते छी जे कलात्मक दृष्टिकोणसँ कलासँ बहुत बेर लोक केकरो अपना तरफ तऽ कऽ लैत छथि, मुदा ओ सर्वकालिक नहि होइत अछि। आब ओ वृद्ध भऽ गेल छथि। प्रभु यीशु मसीहके एकटा कैदी छी, जाहि बातक ओ स्वीकार कऽ रहल छथि कि हम प्रभु यीशु मसीह कैदी छी, आ ई एहि बातक गवाही दैत अछि जे ओ व्यक्तिगत रूपेँ हुनकासँ ओ मिलबाक इच्छा राखैत छलखिन। कारण छल ओ रोमीमे अर्थात ओ रोमी जेहलमे छथि, बन्दी छथि। ओ एहिठाम सँ मात्र लिख सकैत छथि आर दोसर कोनो काज नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ ओहिठामके जेलके कानून व्यवस्था बड सटीक रहैक, बहुत कड़ा रहैक। ई पौलुसक प्रेम छल जे ओ अपन दोस्तक एहि तरह प्रेमक भरल एकटा पाती लिख रहल छथि। आ एहिठाम मसीहके प्रेमसँ भरल ओ पाती अपन दोस्तक लेल लिख रहल छथि, जाहिमे ओ अपन जिनगीके व्यक्तिगत खास अनुभवके व्यक्त कऽ रहल छथि कि हम कोना कऽ मसीहके लेल अपना आपके एहि तरह शून्य कऽ देलहुँ हेँ। पौलुस अपन जिनगीके 60म वर्षक उपरान्तमे छथि, अर्थात ओ अपन जिनगीके 60म बरख पार कऽ चुकल छथि, मुदा ओ वृद्ध भऽ गेल छलाह। हम अपन बच्चा उनेमिसुसक लेल जे हमरासँ कैदीमे जन्मल छथि, अहाँसँ विनती करैत छी। फिलेमोनक पोथी 1 अध्यायके 10 पद एहि बातक कहैत अछि। पौलुस अपन पुतक लेल विनय कऽ रहल छथि, अर्थात हुनक स्थान पर जे विनय कऽ रहल छथि, अपन पुतक बदलामे ओ विनती कऽ रहल छथि। पौलुस एहि बातक बड़ नीक रीतिसँ बाजि रहल छथिन। ओ नहि कयने रहथि से नहि, मुदा हुनका पूत रहनि। तीतुसक ओ पूत कहने छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ उनेमिसुसक अपन पोताक संज्ञा दऽ रहल छथिन। एकर मतलब इएह भेलै कि जतेक लोक युवा रहथि, जतेक लोक हुनका संगे प्रभुक सेवकाईमे जवानीक अवस्थामे आयल छलाह, ओहि सबके ओ अपन पुतक जकाँ मानैत छलखिन। ई सब हुनक अर्थात पौलुसक आत्मिक धियापुता रहथि, किएक तऽ विद्वान सब एहि बातक मानैत छथि कि पौलुस शादी विवाह नहि कयने रहथिन। एहि बातक विन्मुख प्रचार ओ कऽ रहल छलाह। प्रभु यीशु मसीह एहि बातक बाजि रहल छथि कि आब जे केओ हमरा संगे छथि ओ कहियो तकलीफमे नहि रहताह। सांसारिक रूपेँ जँ अहाँ एहि बातक देखबैक तऽ पायब कि ई बात बड्ड गम्भीर अछि। ई बात बड्ड एहि तरहक अछि जाहिमे मनुख एम्हर ओम्हर भऽ जाइछ। एहि बातक बुझबाक आगाँ जेबाक अछि, अर्थात आओरो जे हमर हृदयक टुकड़ा छथि, हम ओकरा अहाँक लगमे घुरा देने छी। हुनका तऽ हम अपने लगमे राखऽ चाहैत छलहुँ हेँ जे अहाँक दिस एहि कैदमे जे सुसमाचारक कारणे छी, हमर सेवा करथि। फिलेमोनक पोथी 1 अध्याय 12 पद आ 13 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम फिलेमोन ओहि बातक अभिव्यक्त कऽ रहल छथि जे हुनका प्रभु यीशु मसीहके लेल करबाक छनि। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथिन कि हम तऽ चाहैत छलहुँ हेँ कि हुनका हम अपने लगमे राखी, जे हमरा लगमे रहि कऽ हमर सेवा टहल करथि, किएक तऽ ओ सुसमाचारक कारणे हमरा सङ्गे एहिठाम रहथि। मुदा हम हुनका एहि बातक लेल धन्यवाद दऽ रहलहुँ हेँ कि हम अहाँके ओतऽ पठा रहल छी। हमर विश्वास अछि कि अहाँ हुनका अपने जकाँ राखबैक। पौलुस उनेसिमुसके पठा रहल छथि। एक बेर आर सुनियौक, पौलुस ओहिठाम उनेसिमुसके पठा रहल छथि आ बाजि रहल छथि, जेना अहाँ हमरा ग्रहण कयने छलहुँ हेँ ओही तरहे हमर पूत उनेमिसुमुसके सेहो ग्रहण करबनि। ओ विनय कऽ रहल छथि, ओ विनीत सरल हुनकासँ अभिवादन कऽ रहल छथि आ हुनकासँ विनती सेहो कऽ रहल छथि। पहिने तऽ हमरा ई विचार छल जे हम हिनका अपने लगमे राखब, मुदा ई सम्भव नहि अछि, तैँ हम पठा रहल छियनि। अहाँ हमरे जकाँ हिनको ग्रहण करब। पौलुस एहिठाम मसीहके प्रेमसँ भरि कऽ अपन भाइके हुनका ओतऽ, अर्थात हुनका सङ्गे जाहिठाम युवा उनेमुसुस छलाह, हुनका पठा रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस बहुत लोकक अपन धियाक पुताके जकाँ मानैत छथिन। हुनका अपन पूत कहैत छथिन, किएक तऽ ओ हुनक अपन पुतेके जकाँ प्रभु यीशु मसीहके सेवामे हुनक सहभागी छलाह, हुनका सङ्गे रहैत। एहि तरह पिताक प्रेम हुनकामे प्रकट भेलनि। पौलुस देखा रहल छथि जे एकटा नहि भऽ सकैछ, अर्थात ई काज हम नहि कऽ सकैत छी, मुदा हम अहाँक इच्छाक बिनु बुझनाइ किछु करबाक इच्छा नहि राखैत छी, जाहिसँ अहाँक ई कृपा आनन्द सँ होइक, कोनो दबावमे ई बात नहि होइक। फिलेमोनक पोथी 1 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। पौलुस एहिठाम एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि जे अपन कथाके कहल जाइत अछि, ओ अपन महिमाके बताओल जा सकैत छै। ओ अपन कथाके बाजि रहल छथि, ओ अपन कथाके बता कऽ एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि कि हम प्रभुके सङ्गे छी आर केओ हमरा प्रभुके प्रेमसँ फरक वा अलग नहि कऽ सकैछ। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक सन्दर्भमे हमरा सब गोटेके सिखबाक अछि। फिलेमोनक पोथी 1 अध्याय तकर 18 पद एहि तरह कहैत अछि, और जँ ओ अहाँके किछु हानि कयने होइत वा ओहिपर अहाँके किछु आबैत अछि तऽ हमर नामक लिख लिअ। आजुक युगमे तऽ एहि तरहक बात छल, किएक तऽ आजुक युगमे जहन लोक खर्चा करैत छथि तऽ हमरा लोकनि देखैत छी कि एकटा कार्ड एहन बनैत अछि जाहि कार्डक लऽ कऽ अहाँ कतहु जाकऽ ओकरा भँजा सकलहुँ हेँ। मुदा ओहि कालमे तऽ ई व्यवस्था नहि छल। तहन एहिठाम पौलुस बाजि रहल छथि कि हिनका राखयमे जे खर्चा हैत से हम अहाँके दऽ देब। ओ अपन अपन कथाके बता रहल छथि बड स्पष्ट कऽ कऽ ओ बाजि रहल छथिन कि एहन बातक लेल कोनो विचार नहि करब कि हिनका हम कोना कऽ राखबनि। मुदा ओहि कालमे अर्थात पौलुसक कालमे ई बात नहि रहैक। ओ अपन कथाके बड स्पष्ट कऽ रहल छथि। ओ प्रभुके महिमाके बड विहंगम कऽ रहल छथि। ओ प्रभु यीशु मसीहके ऊपर उठा रहल छथि आ स्वयंके नीचाँ खसा रहल छथि। अपन प्रभुमे अपन मनोके बहुत बहुत बेसी कठोर कऽ रहल छथि कि हुनका सङ्गे हम रहबे टा करब, किएक नहि हमरा महा तकलीफे भऽ जाइक। कहल जाइत अछि कि जहन लोक तकलीफमे पड़ैत अछि, महा तकलीफमे, तहन ओ तत्क्षण ईश्वरके बिसरा दैत छथि। मुदा एहिठाम हमरा लोकनि संत पौलुसके जिनगीके देखैत छी, ओ महा तकलीफमे छथि, महापीड़ामे छथि, एहिके बादो हुनका अपन जिनगीके परवाह नहि छनि। मुदा हुनका सङ्गे जे धियापुता छथि, जे हुनक बेटा बेटी जकाँ छथि, हुनक हुनक खूब परवाह छनि, अर्थात हुनका लेल बहुत बहुत बेसी ओ चिन्तित छथि। एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि मसीहके प्रेम कोना कऽ एक दोसर गोटेके ऊपर प्रकाशित होइक, एहि बातक ऊपर विशेष कऽ कऽ एहि पोथीमे, फिलेमोनोके पोथीमे जे मात्र एक अध्यायके पोथी थिक, तकरा ऊपर जोर देवल गेल अछि। मसीहके प्रेम कोना कऽ प्रकाशित हैत, कोना कऽ प्रकाशित भेलैक, एहि बातक ऊपर विशेष जोर एहिठाम संत पौलुस दऽ रहल छथिन। ओ बाजि रहल छथि कि हमरा सबके इएह करबाक अछि कि मसीहके प्रेम दोसर लोकक ऊपर प्रकट होइक। एहिठाम संत पौलुस एहि पोथीके पद 19 मे सामान्य आ व्यक्तिगत बातक आ प्रार्थनाक हुनका ओतऽ पठा रहल छथि। हम पौलुस अपन हाथसँ लिख रहल छी जे हम अपने भरि देब आओर एहि बातक किछु कहबाक आवश्यकता नहि अछि। हम कर्जा जे अहाँक ऊपर अछि ओ तऽ अहीं छी। पौलुस एहि बातक अपन हाथसँ लिख रहल छथि जे हम एहि सभटा बातक अहाँके पुनः दऽ देब, किएक तऽ ओ एहिठाम जेहलमे छथि, किएक तऽ ओ एहिठाम किछु नहि कऽ सकैत छथि एहिठामसँ। तैँ पौलुस हुनका अपना हाथसँ लिख कऽ पठा रहल छथि कि हम ई बात जहन एहिठामसँ चलि आयब तहन करब, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा कऽ हमरा सभक पापक लेल मोल चुका देने छथि। ओ एहि बातक दिस स्पष्ट इशारा कऽ रहल छथि, मुदा सांसारिक रूपेँ सेहो बता रहल छथि कि जतेक बात एहिठाम भेल ओहि सभटा बातक हम पूर्ण कऽ देब। हे भाइ, ई आनन्द हमरा प्रभुमे अहाँक दिससँ भेटैक। मसीहमे हमर जिह्वाके हरा-भरा कऽ दियौक। एहि बातक एहिठाम संत पौलुस लिख रहल छथिन, अर्थात फिलेमोनक पत्री एक अध्याय तकर 20 पदमे एहि बातक ओ लिख रहल छथि। हुनका बता रहल छथि कि हे भाइ, प्रभु यीशु मसीहमे हमर मनक, हमर जिह्वाके हरा-भरा कऽ दियौक। एहिठाम पौलुस उनेमिसुसक लेल विनय कऽ रहल छथि। उनेसिमुसक ओ अपन पूत जकाँ प्रभुमे प्रेम कयने छलाह। हम अहाँक आज्ञाकारी होयबाक भरोसा राखैत छी, अर्थात् रखबाक इच्छा राखैत छी। अहाँक लिखैत छी आर ई जानैत छी कि जे किछु हम बाजैत छी ओहिमे सँ बहुत बेसी बढ़ि कऽ अहाँ करबैक। एहि बातक आशा हुनका छनि फिलेमोनसँ। फिलेमोनक पोथी एक अध्याय तकर 21 पद एहि बातक बखान करैत अछि। संत पौलुस एहिठाम एहि बातक बड़ स्पष्टताक साथ बखान कऽ रहल छथि। ई पौलुसक व्यक्तिगत पाती छलैक, मुदा हमरा सब एहि पातीके फिलेमोनक नामसँ जानैत छी वा राखैत छी वा पढ़ैत छी। पौलुस अपन विश्वासक रूपमे हुनका अपन जिनगी बता रहल छथि कि हम कोना कऽ प्रभु यीशु मसीहके अपन जिनगीमे अनुभूति कयलहुँ हेँ। तैँ ओ प्रार्थना आ विनय आ सरलताक साथ हुनका बाजि रहल छथि। फिलेमोनक पोथी एक अध्याय तकर 22 पद एहि तरह कहैत अछि, आर ई सेहो जे हमरा लेल उतरबाक जगह तैयार रखबाक हमर आशा अछि जे अहाँ प्रार्थनाक द्वारा हम अहाँके दऽ देबल जायब। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी एहिठाम जे महान सात्विक आधार महान आत्मिक आधारक दिस इशारा करैत अछि। पौलुस जेहलसँ छूटि जयबाक सम्बन्धमे कामना कऽ रहल छथि आ हुनका प्रार्थना करबाक लेल सेहो विनय कऽ रहल छथि कि अहाँ प्रार्थना करियौक कि हम एहिठामसँ छूटी। ई एहिठाम मसीह प्रेमके अर्थात यीशु मसीह हमरा संगे छथि, एहि बातक ओ व्यक्त कऽ रहल छथि। हमर प्रभु यीशु मसीहक अनुग्रह अहाँक आत्मा पर होइत रहैक, एहि बातक ओ एहिठाम 25 पदमे कहैत छथि। फिलेमोनक पोथी 1 अध्याय तकर 25 पद ओ कहैत छथिन कि हमर प्रभु यीशु मसीहक अनुग्रह अहाँक आत्मा पर होइत रहैक। आमीन। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम खत्म करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः दोसर दिन भेंट हैत दोसर कार्यक्रममे। प्रभु यीशु मसीहक ने अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।